Audio Jungle. Audio Jungle. नमस्कार, इंडिया 24 टाइम्स में आप सभी का स्वागत है। विश्वविद्यालय मैथिली विभाग, ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय दरभंगा एवं वैदेही फाउंडेशन के संयुक्त तत्वाधान में मैथिली उपन्यासक दशा ओ दिशा वैश्विक अंतर्राष्ट्रीय सेमिनार आयोजित हुआ। उद्घाटन सत्र में मंचासीन अतिथियों का स्वागत मिथिला परंपरा पाग चादर से सम्मानित किया गया तथा उनके द्वारा दीप प्रज्वलन से कार्यक्रम का उद्घाटन किया गया। मंगलाचरण सुषमा कुमारी के जय जय भैरवी गायन एवं दीपक कुमार झा, कन्हैया कुमार के वादन से हुआ। इस अवसर पर स्वागत गीत दीपक कुमार झा पाहुन आयल दोहरी है स्वागत करबो बहिना गाकर अतिथियों का स्वागत किया। स्वागत वक्तृत्व सेमिनार आयोजन के सचिव प्रोफेसर नारायण झा ने दिया। कार्यक्रम में अतिथियों का स्वागत के पश्चात डॉक्टर फूलो पासवान द्वारा रचित पुस्तक और भाषक कथाकृत में समाज दर्शन को लोकप्रिय किया गया। इस अवसर पर मुख्य अतिथि के रूप में उपस्थित ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय के कुलपति प्रोफेसर सुरेंद्र प्रताप सिंह ने कहा कि विश्वविद्यालय परिसर में सेमिनार के निरंतर सकारात्मक सोच एवं यहाँ की स्वस्थ शैक्षणिक परंपरा को प्रमाणित करता है। पशुपति भामिनी सहज सुमति वर दिया सहज सुमति वर दिया अनुगत गति आयोजन किया गया, क्या कहेंगे सर इसको? जी, आज का जो कार्यक्रम है विश्वविद्यालय के लिए बड़ा गौरव का कार्यक्रम था, क्योंकि पब्लिक इंटरेस्ट में एक एसोसिएशन जो काम कर रहा है, ऑर्गेनाइजेशन वैदेही फाउंडेशन, जिसको गोपाल चौधरी जी जिसके महासचिव हैं, आज उसके सहयोग से, सौजन्य से और विश्वविद्यालय के मैथिली विभाग के सौजन्य से आज ये साहित्यिक गोष्ठी हो रही है। इसका उद्घाटन सत्र अभी समाप्त हुआ है, जिसमें विषय के संबंधित मैथिली उपन्यासों में दिशा और दशा की चर्चा की जाएगी। इसी पर चर्चा हो रही है, जिसमें विदेश के भी विद्वान शामिल हैं और यहाँ के भी सारे विद्वान शामिल हैं। पूरा हाल आपने देखा भरा हुआ है। आज बड़ी गंभीर चर्चा विषय रहेगी। मैं समझता हूँ कि ये इस चर्चा के बाद विषय में कुछ और धाराएँ जुड़ेंगी, कुछ लोगों का इंटरेस्ट और बढ़ेगा। मिथिला के लिए मैथिली जो बढ़ाने का कार्यक्रम है, ये विभाग अपने आप में आज कर रहा है। मैं बधाई देता हूँ विभाग को भी और मैथिली फाउंडेशन। अध्यक्ष छी और एकर स्थापना हमसब केलहुँ। एकर उद्देश्य 21टा उद्देश्य अछि, लेकिन हमसब हमर सबके एखन मैथिली विभागके संगे जे हमर सबके तत्वावधानमे जे ई सेमिनार भऽ रहल अइ, एहिमे ज्वाइंट जे वैदेही फाउंडेशन और मैथिली विभाग, हमर उद्देश्य ई अछि, एहिमे मात्र 2टा उद्देश्य अछि जे एहिमे हम सब लोकनि जतेक विद्वत जन उपस्थित छथि, तिनका सबसँ हम आग्रह केलियनि जे ओ सब जे अक्सर हाँ ई प्रश्न कयल जाइए जे हमरा सबके मैथिलीमे लिखल बढ़िआँ किताब नहि भेटैए, तऽ हम सबसँ आग्रह केलियनि हँ जे ओ सब जे हिन्दीमे, अंग्रेजीमे या कोनो आओर कन्नड़, मलयालम, एकर सबके जे प्रसिद्ध पुस्तक सब अछि, ओकरा मैथिलीमे कयल जाय, जाहिसँ कि हम सब गोटे ई प्रसिद्ध पुस्तकके पढ़ि कऽ जे सब मैथिली भाषी छथि ओ सब ई पुस्तकके पढ़ी। आओर सङ्गे सङ्गे हम बच्चा लोकनिके जे हमर पार्टिसिपेंट छथि, प्रतिभागी छथि, तिनका हम ई कहऽ चाहलियनि जे हमर ई हुनका सबके सहयोग वक्तव्य देलियनि जे अहाँ सब गोटे मिथिलाक्षर और मैथिली भाषाके प्रचार और प्रसार करू, किएक तऽ हमर मैथिली भाषा बहुत समृद्ध अछि ओहिमे, लेकिन बीचके समयमे किछु एहन राजनीतिक परिवेश भेल जाहिसँ हमर भाषा थोड़ेक नीचा भऽ गेल। किएक तऽ हमर हमसभ जे मैथिलीवासी छी, मिथिलावासी छी, मैथिली भाषी छी, ओ अपन घरोमे मैथिली भाषाके उपयोग नहि केलहुँ, प्रयोग नहि केलहुँ। ताहि दुआरे हमसभ गोटेसँ आग्रह केलियै जे सब गोटे मैथिलीमे बाजू, जखन कखनो एकत्र हो तऽ मैथिलीमे बाजू, अपन बाल बच्चा सब सङ्गे मैथिलीमे वार्तालाप करू। एहिसँ अहाँ सबके बहुत नया आयाम भेटत और ऊपरसँ कि हमरा सबके जे मैथिली भाषा अइ ओ हमसब और हमसब आगू प्रचार कऽ सकब, प्रसार कऽ सकब, किएक तऽ हमर सबके मैथिली भाषा बहुत प्रसिद्ध अछि, बहुत सशक्त अछि। तकरा हमरा सबके फेरसँ एकरा अपना धरातल पर, अपन मंच पर, अपन प्लेटफॉर्म पर लाबऽके अछि। मैडम, अपन परिचय दीजिए। हम वैदेही फाउंडेशन के अध्यक्ष के रूप में ओकरे हैसियतसँ आयल छी एतऽ। ओना हम महारानी कल्याणी महाविद्यालय के समाजशास्त्र विभागाध्यक्ष छी और संगहि संग हम एतऽ सीनेट के मेंबर सेहो छी, लाइफ मेंबर हम सीनेट के छी। सर, सवाल ये है, विदेश से के सब मेहमान आयल छलै एतऽ और जो दसमामे विद्यार्थी पढ़ै छै ओकरा सबके लेल इंटरमे साइंस और जो आर्ट्स विषय छै ओ सब मैथिलीमे कहिया एतै? विदेशसँ दूटा मुख्य वक्ताके रूपमे आयल छै। पहिल छथि प्रोफेसर परमेश्वर टाकुरी आ दोसर छथि वरिष्ठ साहित्यकार रोशन जनकपुरी। अहाँके जे प्रश्न भेल जे प्राथमिक स्तर पर बा माध्यमिक स्तर पर या उच्चतर स्तर पर जे पढ़ाइ भऽ रहल छै तऽ छात्रके मैथिलीके पोथी नहि भेटै छै, ई प्रश्न अछि। वस्तुतः जे ई अहाँ कमीके एहिठाम उद्घाटित केलहुँ हेँ, ई कमी छै। मूल बात छै जे किताब तऽ छपै छै, मुदा ओहि पोथीके वितरणक व्यवस्था ठीकसँ नहि छै। आ मैथिलीके पोथी जे किताब किताबक दोकान सब अछि से नहि रखै छै। जेनाकि हम एग्जाम्पल बतबै छी, टाउन थाना लग स्टूडेंट कॉर्नर छै, ओहि स्टूडेंट कॉर्नर वलाके हमही कहलियै जे अहाँ मैथिलीके किताब राखियौ, ओ राखय लागलखिन हेँ। कोनो किताबसँ बेसी मैथिलीके किताबके बिक्री होइ छै, कारण मात्र अहाँके इसकुल मने विद्यालय महाविद्यालय धरि नहि, आब एखन Maithili U P S C B P S C मे छै, तकरो छात्र ओ किताब किनबाक लेल ललायित रहैत अछि। ई कमी छै। चलू ठीक।